भेजे सर। दीपक, आपकी कुछ फोटोग्राफ्स हैं जो आप अपने फैंस के लिए डालते हैं, नीचे बड़े मजेदार कमेंट्स हैं, कुछ पढ़ते हैं, आइए। हाँ। I love this. आरो बहिन जो केरा तऽ मस्त छै, बाप रे बाप। ए रे, केरा तऽ मस्त छै, ठेल कने नीचे चढ़बै। अरे टांग लस रे, टांग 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 टांग। अरे सब केरा पकड़ल के रे ओ साल। ओ केरा तऽ खाइ मे मन लागै छै, मजा आइते छै। पकल छै कि नहि पकल छै केरा, केहन होइ छौ नहि होइ छौ, यो ककरो मालूम छै तऽ कहू केरा केहन होइ छै। मार्केट में सबसे बेस्ट बा। अरे भाई जो कहै छै रे मार्केट में बड़ा बेस्ट बा रे। रे एकर खाइ में केना टेस्ट छै रे, टेस्ट अमृत के जैसन टेस्ट बा। तो बहिन सब गो बाबू को कहै छै बड़ा टेस्ट गो। चल चल चढ़ में तोड़ जाए। अरे रे थाकि गेलियै रे। रे हे एकटा बात कह, एते दिन तू कतऽ हरायल छली गे? अरे बाप रे बाप, रो रो रो, तोरा से गप करे के छै रो। टांग उतार रे। ओ बाबू, गई कह तऽ एते दिन तू कतऽ हरायल छला? बहिनी कंगाल हम तो माल के चक्कर में। गई केकरा चक्कर में तू कंगाल भए गेली गे? सार के हम तो ओकरा हम बंदूक ठुसि के सार के हम बम पड़का देबै भीतरे में। हाँ, एते एते रकट बड़ा फूल झाड़ी लाबै उड़ा देबै सार के, आगि लगा देबै, चुस ऊपरे में हम उड़ा देबै तोरी। रे के छी उ छोड़ा के, के कोन छोड़ा के चक्कर में तू कंगाल भए गेली से कह हमरा तू। आगो बाबू गो बाबू, एगो अंडा बेचे वाला छोड़ा तोरा कंगाल बना के चलि गेलो रे। ये हमरा समझ में नहीं एलै केना कंगाल बना देलको गे। लेकिन हम जे रहतियौ ने तोहर ठाम में छौड़ी बनि के तऽ सार अंडा वाला के हम कंगाल बना देतियै अंडा खाइत खाइत, लेकिन तऽ तोरे उल्टा कंगाल बना देलको केना के गे? कि अंडा तोहे पारि पारि दै छली, अंडा तोर सप्लाई बंद भए गेलो आब। आरो तोरी भला के रो मतलब कंगाले टा ने बनेलको तोरा, और तऽ तोरा किछो नहि केलकौ। जे हम 6 महीना से करे ले ताकै छलियै उ साला अंडा वाला कर के तामे फरार भए गेलै गे बाबू के। खैर नहि कोनो बात, तू टेंशन नहि ले, तोरा हम एकटा चॉकलेट दै छियौ बुझली, चॉकलेट से तू काम चला, ओतेक विषय नहि बुझली, चॉकलेट तोरा दए दै छियौ, खुशी भए जेबही चॉकलेट की। चॉकलेट ला ले। मानम ना हम चॉकलेट पजी जा। तू एक केरा पे मानबी, चॉकलेट पे नहीं मानबी तो तोरे मानब नहीं चॉकलेट पर जीजा। रे कते निक से बहिन जो अंदर तोर खातिर नुका के राखने छलियै, तू निक से निकाल के तो मानब ना चॉकलेट पर जीजा। तो खैर न मानबी ओहिमे तो हमर संगे तू बियाह कर। हमर बाप के एके गो इच्छा छै, हमर बाप की कहै छै हमरा, रे बेटा तोरे पसंद से हम बियाह कर, जाहो कथी क्या गेलै, तोरे पसंद से तू बियाह कर, हम नहीं खोजबो लड़की, आ लड़की जे कोनो दहेज तहेज के लोभ नहीं करियो, 10 लाख टका आ 10 लाख के एकटा कार मात्र लए लिह, और कुछो न चाही, खुशी से जा देते से आज चाहिए हमरा। का दहेज लगेगा? हम तो कहती तो दहेज नहीं चाहिए, अते छोटे से हमर बाप मदर पैस पल के तेरे बना के तोरे खातिर बनेल का, तो दहेज चाहिए हमरा। देखी तो हमर मुँह कते निमन छै। मैं थूकता हूँ तेरी सूरत पे। गए ये थूकता हूँ तेरी थूरत पर, हमर जगह तो तोहर यो है तो बुझ जो हम कथी कहले चाहे छु से। हमर मुँह जगह ककरो मुँह छेबे न करे, थूकता हूँ तेरी थूरत पर। रह दुनिया हम क्रीम लगा लै छु हमरो। आब तो तू हमरा हाँ, आब कह तो आब बियाह करबी ना? आब तो की आब तो बड़ी हैंडसम लागै छी, हम बियाह करबी नहीं करबी से कह तो। मुँह मारो अरेंज मैरिज के, 10 लाख नगद, 10 लाख के गहना, 10 लाख के कार। ओ हो हो हो, कार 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 देवी कार तो न घूमे ले जेबे बाजार दुनू प्राणी बैठ के। चढ़ब न फेरू सफरिया पिया। से किया गया गौ बाबू गो, हे गे भैंस चराबै जाइ छली तऽ भैंस में चढ़ै तू मार करै छली, आ चारि चक्का में तोरा तोरा कथी होइ छौ, कथी भेलौ तोरा से नहि चढ़बी तू गे? के लगता है कोरोना वायरस हो गया मुझे। बाबू गो, बाबू कोरोना वायरस। गै कतऽ गेल रही से कोरोना वायरस धऽ देलकौ तोरा के कतऽ गेल छली तू से कह हमरा दे आरो बहिन चोद आरो बहिन चोद गे ओहि बराती में गेल छली तू गा आगो बाबू गे ओहि बराती में साला सौगातो गेल छलै गे सौगातो तोरा कुछो नहि रखेलको गा ओ बाबू हम बुझै छलियै उ सार सौगातबा बड़ा छिनार से कि उ तऽ उएह सब ताकैत रहै छै सार नहि तऽ ओकर तू चक्कर में पड़ि गेलै गे बाप तोरी गे तोरा घर में बाप मदर की कहै छौ बाप की कहलकौ तोरा घर में तऽ कहतारे बाबूजी ना रहे बेहद घर रुक ओने से बाबू तोर गए सार के मुसरा ला के झुराट के सार हम गए मार मार पोरा खिलाफ कर देब हम तोरा घर तोरा नहीं है तू घर में क्या वही तो हम केहन केहन बाप को देख लेलियै तोहर बाप के हम तो सार के एक फुचकारी में सार हम गए लाफ कर देब हम हाँ क्या बोले हो तुम? नहीं किछो गए कहै छलियै लाठी बड़ी मोट छै की नहीं नहीं किछो नहीं किछो वएह कहै छलियै लाठी बड़ी मोट छै तोहर बाप के गैर में ट्राई करे पड़तै केना होइ छै चोद हमारे बाप को टच करोगे तुम, काट के फेंकवा देंगे। हम लौंडे हैं, उनके कुछ भी बोल सकते हैं। तुम तेरी बहन की लग गई।